ये ढोरापुर वाली। हाँ। पुतोहु मानदान करै है कि नहि? जोर जो क्या धोछिया सब आइ काल्हि के युग में मानदान करे है माता पिता के आय आ सास ससुर के सेवा करे है। तऽ बेटा कहाँ है? की कहै छी, ओ छाड़ा जाकऽ जे है 10 दिन से ससुराल में जाकऽ बैठल है, बुझलियै? तऽ ससुराल में जाकऽ बैठल जे है तऽ ओकरा किछु कहै नहि छियै, नून तून बढ़ा कऽ खिया दे? की केना कहबै रे, रहबै तब ने कहबै। आय रहिते तऽ 50 टा बात कहितियै। आ देखियौ हमर पुतहु जे अकेले सब घर के काम काज करै है, खेती में धान से लागल है, आ बुढ़बा अकेले घास भूसा कहैत रहै है। की कहै छी, बोलबाहर बेटा भऽ गेल हमर। ये बेटियो पुतहु ने करै लए चाहै है, बुझलियै? आ मौगे कहै छै हिसाब किताब से लगाओ सीधा रोटी आटा जे हिसाब किताब से छन, आ से एते एते बसिया रोटी बचि जाइ है राति कऽ, बुझलियै? ओहो घर उजारे पर लागल है। ओ घर में कमी नहीं होए के चाही। ओ बेसी के बना ले है जे 2 बेर 4 बेर के खायब, आ जे होत बचतै से माल जाल खेतै, भाई फेंक दे। अपने कहियौ घर करू कि बन करू अकेले हम? हाँ, आँय? की करबै, की करबै अहाँ अकेला? अकेला तऽ बसे नहि चलै है, बुझलियै? नहि चलै। कहै छै कुछ हो या कह दै है कुछ हो। हाँ। देखियौ तऽ हाँ। ई अपन घर छै, आ ये- घुरल मे कोन जरूरी रहै के? एहन बेटी पुतोह के चालि भेलै हन, हैं? उएह तऽ कहि रहल छियै। हैं? बेटी पुतोह कंट्रोल से नहि चलतै तऽ बेटी पुतोह एना जे उजाड़तै तऽ घर उजाड़ नहि भऽ गेलै। आ आइ काल्हि के युग मे हम अहाँ मुँह नहि दाबि कऽ रखबै तऽ बुझै छियै हाँ, अपनो हाँ, जे इज्जत प्रतिष्ठा बुरा देत। बुरा केहन आइ काल्हि के बेटी पुतहु सब होइए। हाँ, बहुत खराब। बुझलियै? हमरो ताहि आरके दुआरे बेटी- चाहलियै हन कि आब जे कुछो बचतै तऽ मुँह दाबि कऽ रही। हाँ हाँ हाँ, सबके बेटी पुतहु तेहने भऽ गेल। नहि तऽ जे है हाँ। एहन तोहन गाड़ी पड़ि जाइ, शरम भऽ जाइ है, मन करै कि डूबि कऽ मरि जाइ छी, कटि कऽ मरि जैती। नहि तऽ ओकरा कंट्रोल से राखू, बुझा कऽ राखू, बुझलियै? वएह तऽ कहली जे दिल के बात के समझतै। हाँ। अबै छी दू बात अहाँ से बतिया लै छी तऽ कनि दिन टाइम जे है कटि जाइ है, बुझली? हाँ। नहि तऽ आइ काल्हि के युग में बैसलो नहि जाइ कतौ। बेटा के बुझलियै? समझा, बेटा के बोला लू, नहि तऽ ससुराल में तऽ नून तून पढ़ा कऽ खिया देत। आइए जाइ छियै समझी के हाँ। फोन कऽ कऽ आ हाँ, कहै समधी छै के कि फोन जेना करियौ। होतनि तेना जे है हमरा बेटा के पठा देथुन। हाँ, आँय? हाँ। आइए बेटा मोके चल जनमेल छियै, आँय? की जे है? दफन के रखने है। नहि। ई हमरो ने देखतै, आँय? हम्म। अहाँ तऽ जोइ छै कते कसेब से बेटा के पोसै है, पालै है, आ से देखियौ समझी हमर दफन के रखने। कनी ई छिछा ठीक से भेल? बाल बच्चा के सम्हारे है लोक आ पोसै है। कहाँ चलि गेलखिन बुढ़िया, कहाँ नहि से नहि जाय। घरके सबटा काम पड़ल है, हम कुट्टी काटिए कि घर दुआरके काम करिए से नहि, अकेले हम केने केने करिए। आ मर्दाबा जे गेलै हमरा नहिरा से अभी तक नहिरे जाकऽ बैठल है, की है हमरा नहिरामे की नहि से नहि जाय। 2 दिन पर 4 दिन पर रहै छै, रहै छै हमरा नहिरा कऽ भऽ गेल छै। आ बुढ़िया, बुढ़िया के आलके तऽ खिस्सा पिहानी बड़ से छुट्टिए नहि होइ छै। भरि अङ्गना गेलो तभी हमरे शिकायत करैत होतै, हम कोनो नहि जनै छियै, हम तऽ आदमीके आव भाव से पकड़ि लै छियै, आ होतै हमरे शिकायत कहीं करैत। अगर कुछो कोइ हमरा कहलकै तऽ देबै हम बढ़िआँसँ गरिया कऽ बुढ़ियाके। बड्ड बर्दाश्त करियै, आब नहि हम बर्दाश्त करबै। एक तऽ हम यहाँ घरमे बियाह शादी कऽ कऽ हम अपना घरवलासँ परेशान छी, लड़कोवला कहाँ चलि गेलै, कहाँ रहि गेलै से। आके बुढ़ी हमर तेहने भऽ गेल, बुझाइ छै कि घरके हम नौकरे छियै तेना। ई अभी एते हमरा कुट्टी काटे के है, बर्तन भराल के धोइ धाइ के है। कनिया! खाना पीना रहै छै। और आइये! हम कऽ कऽ धरियै। एखन मोबाइल दियौ तऽ। कथी देखै करथिन छियै। मोबाइल? देखै छियै बतिया कऽ हम अहाँके बाबू से। कहाँ चलि गेलखिन हनी? आँय? कहाँ चलि जाइत रहै छथिन? घरमे ना, घर अङ्गनामे नहि रहै होइ छनि? अरे गेल छलियै नहि ओते डरला ही काकी से बतिया ले। हिनका तऽ खिस्सा पिहानी से फुर्सते नहि होइ छै, लोकके कामो काज होइ छै की? फेर देखियौ, फेर देखियौ उल्टा पुल्टा जे बात अहाँ बुझि लेलियै से। उल्टा आँय? पुल्टा कथी कहै छथिन? जरलाही काकी हमरा तऽ काल्हि एते रंग के बात कहलक कि सास के एना करै छै ओना करै छै, की हमरा नहि कहै छथिन? अरे जे अवस्था हमर ओहि हिसाब से आदमी लग बैठै छी, आँय? दुख सुख अपन बतियली तऽ कोन बात बेटा अहाँ दुख बतियली? सुख कथी बतियाइ छथिन, की करै छथिन आ की बतियाइ छथिन से हमहूँ जनै छी। जरलाही काकी हिनको छै तऽ हम अहिना अहाँके मन छेछा रहैया, पप्पा कथी लए रहैया। हमरा नहि कहै छै से? मोबाइल। हमरो कहै छै। मोबाइल लाउ, समझी से कनि बतियाइ छी का। लगा कऽ तू 10 दिन से छाड़ा की करैया ओतऽ पर की नहि हेलो? से नहि जानि। हाँ, हेलो। हाँ, गोर लगै छी बाबू, लऽ कनि हमरा बुढ़िया बात करतू। नहीं। ए हेलो। हाँ समझेन। ए समधी, की हाल से अच्छा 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 तुन हिनकर। अरे हमरा तऽ पानि चढ़ैया देखै छियै। दे देखियौ। अहाँके बेटा एते बड़का कान केलक हन कि पानि चढ़ैया। आइये बा। हाँ। आइये कोन कान तऽ कहै छियै ये? आइ ओतऽ तऽ हम एतऽ से अथी लगेल छियै जे 10 दिन भऽ गेलै ओतऽ पर की करै है आ ओतऽ कोन काज कऽ देलकै? समझिनी। हाँ। ई मलेमास में तऽ कहीं नहि जन्मल छलै अहाँके बेटा। हाय हाय, केहन बात अहाँ करै छी का? अथी अखनो नहि अहाँ आबेला। मजाक हमरा करिते कथी रहै छी। बतियाइत रहै छथिन आँय? हमेशा हँसी हँसी। अरे हमर छोटकी बेटी नहि छलै हन। छोटकी बेटी लुलिया? तेकरे लऽ कऽ बुझथुन कहाँ गेलै कहाँ नहि से नहि जानि। कहल कहलकन हिनकर बेटा जे हम अबै छियै हिनका मार्केट घुमा कऽ। हाँ। से साँझे नहि एलै। आइ बुझथुन रह आइ दोसर दिन छै, हिनका ओतऽ नहि पहुँचलन हन की? गदैया गदैया, एतऽ कहाँ पहुँचलै हन? आँय? के ये? आ के दिन से गायब है से कहथुन ना। अरे काल्हि दिनमे गेलन लऽ कऽ रातिमे नहि एलखिन, हम तऽ फोने करैवला हिनका के गायब भऽ छलियन। गेलैया? बाप रे बाप, यहाँ के छोटकी बहिन लुलिया देखियौ। हमरा बेटा संगे जे कहाँ दुना भागि गेलै। भागि के माय। केहन बात कहै छथिन? उएह तऽ कहै हौ बाबू तोहर। ले तऽ। पूछि लियौ। बाबू। दाइ। हाँ, कथी कहलू? गे गे लेमान ओतऽ नहि गेलो हन? नहि हो, कहाँ ले ओहि ला तऽ हम फोन कलियो हो तोरा। गे लुलिया के लऽ कऽ काल्हि दिनेसँ फिरार छौ लेमान। बाप रे बड़की दीदी से बाप। नहीं पूछलो कहीं हुआ चल गेल होतै? गे दाइ। भगिया। हाँ। सब जगह फोन केलहुँ, कतौ था पता लेमान के नहि छौ। गे my गे my हो बाबू रख पर। एकरा कुपतरा अहाँ केहन ये छलै यही ला रे? दौड़ दौड़ के जाइ छलै हमरा नहिरा गे my गे my. एकटा कुमारे में 3 बेर गे धरे कहाँ चल गेलै कहाँ के दहिया गे आ से देखियौ ससुराल में जाकऽ साली संगे धरा गेलै। बाप रे बाप। ये दौड़ दौड़ के जाइ छलै तऽ हम कहै छी कि कला जाइ छै दौड़ दौड़ के हमरा नहिरा 2-3 दिन पर दौड़ै छलै ये। ये ये एना नहि बैसू कहियो दू चारि किलो के खोज के कहाँ गेलै तऽ कहाँ नहि भागि के गेल होतै, मुदा अभी शादी ब्याह तऽ नहीं कयने होतै। बाप रे बाप। ये हमरा तऽ बड़ डर लगैया। ये भेल की बाजी? बाबूजी ये कहियो न माइया बाबू के कहाँ रहै छियै खुशियाल यहाँ? कहाँ रहै छियै? घास करे गेल छलियै, एकोटा घास नहि भेलै लिअ। घास नहि भेलै? एतऽ बेटा नाव हँसेने है कऽ, बुझलियै कि नहि बुझलियै? की भेल ये? आय अरे उ की भेलै ससुराल कनिया? गेलै समधी से भेंट मुलाकात बाबूजी। करे ले आ से कहै छोटकी जेकरा बहिन संगे जे उड़ारि गेलै, बुझलियै? बाबूजी पता करथिन न कहीं कहीं मिल जाए, अभी ब्याह शादी नहीं होते कने काल्हि बगले का माइये हे बात करे ना दाई सब पूछियो न केकरो बाप केकरो रे से कहाँ गेलै बाप। कहाँ नहीं। ई छौड़ा बड़ा बदमाश है, एकटा शैतान कुमार है में जे कहीं एते जाओ। कान करै छल तऽ पर पंचायती बैठले तऽ कते हम गौआ घरुआ के हाथ पैर धेलियै तब जाकऽ रिहाई कऽ देलकै। आ से देखियौ ओतऽ अहाँके बहिन संगे धरा गेलै। ये माई अरे सावन से बात करिए छला। हाँ आय समझ से। हाँ, अखने समझ के फोन की आयल कहल छल माय के। समझ? कहै छथिन कि चलिए ये माइये कहीं पूछियो न केकरो से, केकरो केकरो कहियो न खोजला अपना कर कुटुंब से फोन करू ना। जरलाई काकी से बतियाइ छै। देखी खाली काट के लंग दर दर का जाइ छै बुढ़िया के गेले घर के बात ता हुनका कहै त कहै छथिन। के कहू या दियादी? ये की भेल कनिया? ये की कहू हमारा कहल न जाइया, आ बदल बिना हमरा रहलो न जाइया। ये ये की भेल बोलू ना। ये हमर छोटका बेटा जे छलै बियाह जे केने छलियै। हाँ हाँ। वएह जे साली के लऽ कऽ जे फिरार भऽ गेलै ये। तऽ माय गे माय। अहाँके हम पहिले न कहली जे बेटा के मंगा लू, बेटा कहूँ ससुरारि गेल हन कहूँ ये लोन माय तोन ये पढ़ा। क्या तो हम कहलियै। माय ये ये चलथिन हिनकर बेटा कथी कऽ कहलखिन हँ देखथिन माय ये। आह, ये माय ये my. चल, चल। ई मुँह पोता के की चल चल। बहुत प्यार करते हैं साली जी तुमको हम, आ गेलियै ये। बहुत प्यार करते हैं साली जी हम तुमको। रे देखियो बहुत प्यार करते हैं साली जी तुमको, अब बहू क्या क्या करता है प्यार? आय बहू क्या क्या करता हो रे? मैं आय? किया खड़ा छे, जल्दी चुमान करना। थपिया देबौ हम, हमरा जे कहला चुमान कहला त चुमान के द्वार के बैसल छियौ दुनू प्राणी, जल्दी करना जल्दी चुमान। माय देखियौ ये ये क्या छिछा बिछा चल रे? गड्ढाला में धान लाना, चुमान जल्दी करना। हरगिज नहीं, हरगिज नहीं हम करबौ डाला में धान धऽ के चुमाओ। जा किया बुझाली कि ना बुझाली? किया ने करबिही? आइ छाती के बाती फोड़ि देबै आइ करूठबा कही के। छोड़िए के कहिया के तोरा हम दुश्मन रहियो गे के केना बहिन बा हमरा कलेजा पर के काट बन गेलै के दैया के दैया। हमको अहाँके शरम नहि लागल बहिन के घर के के लाज उजाड़ शरम के? लगलौ गे के आइ, केना है कटौती बुढ़वा, तू चुप रह। चुप रह, चुप रह, दाग देबो तोरा हम। के दुनिया में दोसर घर मर्द के नहीं इज्जत मिले के जो हमरा मट्टी में साथ मिला बियाह देलक। कर लेले गे। तोरा हम घर में रहने देबो। है तोरा हम बजाय, रहने देबो। हे, नहीं रे मर्दबा, हे। हम एकरा मार देबो। हे, झगड़ा भेलै छोड़ैयौ ना। छोड़ै नहीं देबो। हट मार हट की, मार की। ओहे माय, तोरा हम एकरा भोगे नहीं देबै। जै साइन पर रहले राज करे से हम करे नहीं देबै। नहीं गे। कानू। के प्यार मार के हम कुछ नहीं देख, देबै। हे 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 रे मर्दबा, तू की चाहै छी मर्दबा? हे हाँ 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 तू की चाहै छी? हे माय गे। दबा छोड़। हमरा बहू पर हाथ छोड़, छोड़ छोड़ ना दे। रे। रे छोड़ ना रे, तोरा दम तमा गेला रे। तुरंत हम मार बाबू आओ, बाबू आओ, मैं गए, मैं गए, दांत काट लड़को गए। के की वाला गई? दांत काट लड़को गए, मैं गए गए, मैं गए, दांत काट लड़को गए। दांत काटल का? रे के दांत काटल रे? हमरा बेटा के दांत के देखे लागे। गई नहीं काटल गए गए के गए अबे उ काट लड़को गए उ मौगिया। आ किया दांत काटल ये बेटा के? ये बिख लगतै त के झाड़तै? हाँ? के झाड़तै? रहे नहीं देबै एकरा, हम जिए नहीं देबै। नहीं तो कहिया छोड़ के भगा दे। के छोड़ दे तू, जो अभी हम बाबू के फोन कर, जो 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 हम नहीं बस देबो तोरा। रहे देबो हम, रहे देबो हम। देखलियै गे, देखलियै कते जबरदस्त है, कोई रहबै नहीं। जे हम ई कहिए तोरा के बार बार ससुराल भेजे ला किया न मना करे छलियै? के सुआ दिन 10 दिन जे टिक गेलै ओतऽ पर 10 दिन आय ओतऽ लसेर छलै मिलल आ ते दुआरे 10 दिन ओतऽ समय खटलकै। तोरा हम देख दो मार के उठवा के। बाबू मारबो पोता के। बाप हम आगे, बाप हम आगे करे छे। मारबौ नहीं। कोना बड़ा ना हाथ खोलल है तऽ की होतै? ऐ मर्दाबा के पकड़ के चलू घरे बंद कर दै छी हाँ? आ छोड़ के भगा दै छी। किन्नो नहीं आ एकरा त कनको किन्नो नहीं। शरम लगल अहाँ के? किन्नो। हाँ? के बहिन के घर उजाड़ देलियै? दोसर मर्दाबा नहीं रहौ, दोसर मर्दाबा मनसा नहीं मिले जो हमरा साई से बियाह कर लेले। के भगिया गरारी के भगवे नहीं साई पर। हे देखिए हम बहू के गारि नहीं दऽ सकै छै। भगवे नहीं। मुँह के फुला दे बहु बहु केलक। उ बहु हम कथी छियौ रे? हम कथी छियौ बहु हौ त? जो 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 तू सतवा बहू छै। हम बतिया रहल छी रे। रे कनको तोरा शरम विचार नहीं भेलौ? एकटा घर में जे ला के पहिले से धेने छी ओकर के परवरिश करतै? आय माय चुप रहो। माय सुन छी, ई दोसर बियाह करके त हमहूँ दोसर बियाह क लेबै। चाचा बियाह कर लेबै, हमहूँ नहीं हे छोड़बै। भगवान, कथी ला ना कदाय पर लागल छी? नहीं हमहूँ करबै बियाह, हमहूँ नहीं छोड़बै आब। ये हमर घर के विवंश कऽ के छोड़ देलक ई बुटवा। हम विवंश कऽ के छोड़, विवंश कऽ के छोड़ देलक हमरा घर के। छोड़ देथिन ना। आय अहाँके कनिको विचार नहीं भेल? ई बाप माय के पगड़ी लिया कऽ देलियै। आय अरे देखलियै ई बहिन के केना राजि माटि के अहाँके बाबू माय बियाह शादी केलकै, तहिना कऽ दी आ एना उड़ै के भगनाइ। गे my, गे my. ओकरा तऽ धोखा से भऽ गेलै ने, ओकरा से थोड़ी शादी होत रहा। हाँ। ओकरा से शादी होत रहा, धोखा में ओकरा बैठा देलकै मरबा हम पर। शुरू जे कहै भैया छलियै गेलै ओहि बहिन से तऽ बेचारी कहलै यहाँ कोइ घर भी उजाड़ै अगर छियै। जिंदा छै दोसर मर्दावा से तऽ कर लब दोसर मर्दावा। हाँ, कऽ लेबै तऽ खा अहाँके शरम नहि लागे अहाँके बहिन के एहन बात कहै छियै? तोरा जकाँ रुपया नहीं छै से बियाह कर कनिया चुप लेबै। रहू ना। तोरा जकाँ नहीं छै से कऽ लेबै, चाहे हमर कुछ रहे। जकाँ बाबा ऐ मर्दावा के छोड़ करेजा देलक ई पर सब। हमही रगड़ि के रहबै। छोड़बौ नहीं तोरो, तोरो छोड़बौ नहीं। यार नहीं ना झगड़ा नहीं ना करू। केना नहीं झगड़ा करबै माय? केना एकरा नहीं घर झगड़ा से करबै? बाहर हम निकाल देबै दुनू के हम, हमर देखियौ ना। साय के ए छोट वाला किन्नो घर। नहीं, एहि घर में रहबै, एहि घर में। तोरा दादा के लगाल हो, तोरा बाप के लगाल हो से? हाँ? हाँ हाँ, हमरा बाप के लगा। बाबूजी। हाँ। रे तू बाप से मुँह लगबी रे? बाप से तू मुँह लगबी? लगेबै नहीं, हाँ? लगेबै नहीं हम। देखियौ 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 यहाँ दुआरे जो सुआ पक्का से एहन शादी कऽ के भागो तब जो। बाबूजी घर से भगाइ छी। माय गे my. मार दे। ये कतऽ गेलियै? हमरा सगा टांग हम खोजल छोड़ देलियै, बाप रे। बुढ़वा कहाँ रे के जोरे आबै छल हमरा से तोरा मुँह नीक लगबै। नहि होतौ रे। माय गे। रे भुटवा रे। रे हमरा सगा केना तू पटक देली रे? डार में ना झोंक पड़ल। अवस्था देखे नहीं है का, हम मुँह लगा लेता हमरा मारे ला दौड़ दौड़ के ता। रे बगा पोता हमरा के घोटल यहाँ दुआ तोरा जाय 9 महीना कोख में रखल हम रे। आय न सुआ दूध पिए रे तोरा। हां ए की की कह देली तू? की? की केलही? रे हम दूध पिए ले रे आ बाप पियल के डिब्बा वाला दूध, बुझली कि ना बुझली? कौन बड़का उपकार केला तू? कौन बड़का उपकार केला तू? देखी देखी केहन कुल नाम लऽ रहलै हन देख लियौ बाप रे माय एकरा घर से निकाल दियौ। घर से निकालू निकालू घर से। किन्ने ने घर से निकालबा घर से निकाल। देखै छियै तू सब कन्ना निकाल दै छ ये चलू ये चलू अपना घर तक चलू अपना घर जो जो घर आज मार ले ई घर में जाय देलखिन कनिया एकरा निकालू घर एकरा से। बाद में हम बात के समेटबै बुझलियै गौवा घरुआ के कहै छियै मुखिया सरपंच के कहबै पंचायत बैठा के तब एहि चीज के डील करबै बुझली तब तक अहीं अंगने में रहू हम बुढ़बा के फोटो स्टेट करे नहीं आबै छी ठीक है चलू माय गे ये बुढ़बा के बुझाइए न हो के जोकर छोड़कै न मुँहते जोकर अब केना कहगतैये समाजवा के लोक सब आहा डंटा लेथिन डंटा लेथिन बाप रे, सहारा कमर पर के रखथिन तोड़ देलक हमरा आगे अब हम केना चौक चौराहा पर जाबियै चलू बाप रे। इधर इधर चलू सब्सक्राइबर बाबू देखलियै आइ आइ काल्हि के जुग कते खराब है अरे बाप माय के तऽ वैल्यूए नहि करे है बेटा पुतहु सब आ देखियौ हमर बेटा उड़रा के एकटा बहू छेबे छलै तऽ दूसरा बहू के उठा कऽ लऽ एलै एना चलतै कखनो परिवार जे विकास नहि कऽ सकै है हम एकरा छोड़े वाला नहि छियै पंचायत उतारि देबै बुझली खाली गलती तऽ केबे केलकै लेकिन अहाँ सब एहन गलती नहि करब बुझली ई बहुत खराब बात है अरे रे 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 जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने ठीके कहै छथुन तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै।